भोरे भोरे हमरा चाय पिय के अमल यऽ। जब तक हम चाय नहि पीलहुँ तब तक हमर अंग ही नहि भगैत रहैए आ से हमर बुढ़बा हमर दुख नहि बुझैए। जे कहै छी कनि चीनी चाय पत्ती आनि दै ले तऽ एते मोटके ठोट लऽ कऽ दौड़े हेबल, खाली चाय पियत, खाली चाय पियत। लेकिन जब तक हम चाय जे नहि पियब तब तक हमर अंगिए नहि भागत, नहि तऽ झपलाइत रहब आ झपलायब तहू ला मारि खायब। की करू, कतऽ जाकऽ हम चाय पियू? आँय, कतऽ जाकऽ? बुझ बम्मा वाली ओतऽ तऽ भैंसी है आ ओकरा ओतऽ चाय तऽ जरूर बनैत होतै आ भैंसी के दूध के चाय एकदम गढ़ गढ़ के बनबैत होतै ओ, कियाकि अपना घरमे भैंस है। एक काम करै छी, चल जाइ छी बम्मे वाली ओतऽ आ ओतऽ हम चाय पी कऽ आ तब आबि जायब, इएह नीक रहतै। कियाकि जब तक चाय नहि पियब तब तक हमरा चैन नहि आयत। भोरका पहर छै ने, ई भोरका पहरमे चाय तऽ बड्ड जरूरी छै। जाय दे, जाय दे, चाय पी कऽ अबै छी। गे दाय, अगब दूध के चाय बनेली है, एहि दुआरे कि भरि गिलास हम चाय नहि पियै छी तऽ हमरा मन नहि भरैया। आ तीन तीन गो भैंसी के पोसने छियै, आँय, केना नहि अगब दूध के चाय बनेबै? आँय, आ पी लै छी एक गिलास के चाय तऽ हमरा संतुष्टि भऽ जाय, संतुष्टि भऽ जाइए। कनिया बमापुर वाली दाय गे दाय, एकरा अपना घर दुआर में पैर नहि टिके, भोर होइए आ छिछियनी के पहरा लागि जाय, छिछियनी के पहरा लागि जाय। की कहलियै? कुछ नहि, हिनका हम की कहबै? की करै छियै? माय के चाय बनबै छियै। नहि देखे छथिन? ओ दूध के चाय, अगब दूध के? नहीं, पानी के चाय। दूध के चाय कहाँ बनेलिए है? पानी दऽ के बनेलिए है। पहिला टेर बजै छै, तीन तीन गो भैंस पोसने छी तऽ पानि फेट कऽ अहाँ चाय पियब? कहलु कनिया, और सब कहै छथिन? है ने ठीक नहीं छै। भरि राति में हमरा कोन बीमारी धऽ लेलकै, कोन बज्जर खसि गेल हमरा देह में एना जे ठीक नहीं छियै हम? बौआ के कमैनी धमैनी नीक से होइ है ने? हाँ, सबटा चीज नीक है, दनदनाय छियै। देखे छथिन, कोठा सोफा भगवान सब देले है, दनदना रहल छै। भगवान भगवती के कृपा से सब कुछ अहाँके देने है, सब भरल पुरल यऽ। कहली कि एक रत्ती चाय जे दीती तऽ हमहूँ लोल पका लीती। गे जो छी, हमरा तऽ पहिले ही मालूम छलै कि तू चाय के बहाने अइली है आ तू बात के तऽ घुमा घुमा के कर रहल छै। कथी चाय पीथिन? पुतहु सबके हाथ के चाय पियै छी तऽ संतुष्टि होइ है आत्मा में। पुतहु सबके हाथ के लोग चाय पिए तऽ संतुष्टि होइ कि बेटा के पिए तऽ संतुष्टि होइ? ई तऽ गप मारैत रहै छथिन एते ने, कुछ कहले के नहि। अहाँके जनते छी, हमर बेटा सुधा हमरा छोड़ि कऽ चलि गेलै दुनिया से। ए, हमरा देहरी पर आके ई कान खींच नहि करथिन। भोरे भोरे कहि दै छै लोक भगवान के नाम लै है आ ई काने छथिन। बता नहि सब। नहि कानबै, चाय देलियै? चाय तऽ देलियै, पीथिन ना। हमरा पता है हिनकर बेटा पुतहु मरि गेल छनि, ताहि दुआरे हहरै छथिन। कतेक नीक लगै छै अहाँ हाथके चाय, कहियौ तऽ। आँय, अपना घर पर तऽ हमरा बुढ़बाके जे कहै छियै कनि चीनी चाय पत्ती आनि दे तऽ कहै कतऽसँ? भोरे भोरे बुढ़िया उठि के कतौ चलि जाइया से नहि कहि, नहि बाढ़नि देलक, नहि चूल्हा चौकी निपलक हन। बाप रौ बाप, एहन तऽ बैके बुझती तू तऽ बुढ़िया के तऽ हम की नहि करती तू। हम भोरे भोरे उठैया जनाना सब, चूल्हा चौकी आ घर अगना लोक बहारैया आ ककरा अगना चलि गेल से नहि कहि। कनिया, जे बात है, चाय में स्वाद बड है, एकदम गढ़ दूध के बनेने छी, बड गदगर चाय है। केना नहि रहतै स्वाद? अब तक दूध के जे चाय बनेलियै, 3 बेर तऽ पी चुकलखिन हन, तैयो नहि हिनका संतुष्टि होइ छनि। ए तोरी बहिने, भरि गाँव बुढ़िया के खोज के अकरा अगना रहै के चाय पियैया। तोरा तऽ मना केने छलियौ ने? हे, चाय के तोरा तऽ मना फाड़ि दू हमरा तोरी। चाय के अमल लागल यऽ। चाह कमल छै। हुना लाल बचपने से पियै खाय के बात कुर्बानी एक बना कर सकै छी हम अपना पर किछु बात हट, चाय पिए तऽ पिए देथिन ना, कथी रहतै किसी। तोरा तऽ मना केने छलियौ ने? मना केने छली। हे! जे चीज के हिस्सक लागल है आय से केना छूट जेतै? या केना बचपन छूट जेतै? आ ता तक तोरा मना केने छलौ ने पियै ले? बचपन गस्ती के शिकायत छौ आ से चाह पियै ले आबै छी। यो, हे! बचपने से पियल छी, लत हमर नहीं छूटे है। आ अहाँ के कहै छी हमरा चीनी चाय पत्ती दूध आनि दिअ तऽ अहाँ आनि नहि दै छी, तें ने दोसर के अंगना में आबि कऽ हमरा चाय पियऽ पड़ैया। आनि के दै ला तऽ डॉक्टर मना करै छै तऽ ककर बात मानबी? डॉक्टर तो वो हे? मना करे है। तू इएह बुझै छौ नहि के मना कर तोरा तऽ बोले जाइ छी, चलू। कतऽ जाइ छै? चल ना तू तोरा। बुझ, बुढ़िया के चाय के अम्बल है आ बुढ़वा के ना रेबार ले है, एनो होय के चाही। भिनसर भऽ गेलै बुझा। अरे तोरीमे ई तऽ 8 बजि गेलै आ देखक 8 बजे तक हम सुतले रहि गेलियै। मौगियो ने हमरा उठबैया नहि उठबैया, अपने उठि जाइया। हाँ, कहाँ गेलहुँ ये? नींद खुलि गेल अहाँके? आँय, ई 8 बजे कोढ़िया मर्दवा उठलैया, सब खा पी कऽ गेल होते काम काज पर, आ ई सुति कऽ उठै आ कहत हमरा खाय ला दू ना। हमहूँ तऽ उएह कहै लए चाहै छलहुँ, खाय लए बनि गेल? रे मनसा, सुति कऽ उठले तू खाय ला जे मांगै छी, मर मैदान गेलही, मुँह कान धोलही? आँय, नहेबही कभी? धुर तोरी के, नहि तन मर मैदान बाधोमे जेबै हम। 2 दिन का एके दिन जाइ छियै तऽ कऽ लै छियै। गे दाइ, गे दाइ, गे केते पापी नरगी गै छी, गै छी रे, केहन मनसा छै? आँय, इहो काहीं भेलैया 2 दिन के जेतै मैदान एके दिन? आँय। आ बात रहि गेलै मुँह धोए के, तऽ हैया तऽ कुरा करबै, उएहमे मुँहो धुआ जेतै। देखी दा, देखी दा, पहिने ई खाना बनबै वाला पानी छी अन्ने हम, आ ओहिने से पानी ललकै मनसा। आह, कहलहुँ कि जल्दी सन खाय लए निकालि कऽ लाओ, खाय लए निकालि के। कहलो बसिया खाना है, खाय के है तऽ खा लेती। कोई बात नहीं है, बस ये है तऽ की भऽ गेलै? अरे हमरा 4 दिन का खाना देबै ने तऽ हम खा लेबै। किया नहीं भरि भरि थरिया खाओ आ घर में सुतल रहू। सब जाहे कि नहीं जाहे काम कर? आँय, ऐ कोहिया रही घरे में। बुझहक, एहिमे कमाइ के की बात छै? आँय, अरे हमरा कमाइ के की जरूरी यऽ? अहाँके नहिरा यऽ ने? अरे अहाँके दादा दादी लग जेबै, किछु घटल रहतै मांगि लेबै सोझे। हाय, कहिया तक हमर दादा दादी अहाँ के देत चाउरे गहूम? अपना कमैनी खटैनी में घून हलाई गेल। आँय। गाय मगी, चुपचाप हमरा खाइ दे शांति से, नहीं तऽ केहन लपड़ देबो सोझे पलटा देबो अखन। हाँ, ई कहा हमरा मारते मारते। अभी हम एहि बेर जाइ छी, हम दादा दादी के हम कहबै से हम कही के हम बेगर छोड़बै नहीं एकरा हम। हाँ, तऽ की कहलत तोहर दादा दादी? हाँ, उ नंगरी दादी हमरा तोरा की कहलत गई? नंगरिया दादी है, एहि बात बात करैया। छोड़तौ नहीं। हे नंगरी के दादी, एगो टांग टूटले हो आ एगो टांग और तोड़ देबो। मुंह पर कनी बाजि के देखी, बाजि के चीर तऽ देतौ वही हमर दादी तोरा। हमरा चीर है? अभी हमरा दादी के हाथ चिरलिए या नहीं, जहिया पाला पड़त नहीं तहिया पैंटे ने मुता मुता भरे आत सब बुझ जइयो। जोता देलियै हन, हलगर तऽ खूब छै आ खाद आ गहूँम दऽ के खूब बाउग कऽ दे बढ़िआँ से। ओ दादा। कमर सब की भेलै रे मगरुआ? तू एता था कहलिया। हाँ। दादी कांड कऽ देलका। कोन कांड कऽ देलकै? दादा हो दादी सिगरेट पियै छा, दादा हो दादी सिगरेट पियै छा, दुकोर दुकोर मुँह से धुआं फेंकै छा, दुकोर दुकोर मुँह से धुआं फेंकै छै, दादा हो दादी सिगरेट पियै छा, दादा हो दादी सिगरेट पियै हा, समझला हा हो। एकरा तऽ भाई के मना छलै, चाहो मना छलै, बीड़ियो मना छलै आ सिगरेटो सब मना छलै, से भाई बुढ़िया पी रहल छै। बाप रौ बा, ओकरा डॉक्टर मना केने छलै ई चीज सब नहि खा पियै तियै लए, आ से पी रहल छै जबरदस्ती, हमरा से छुपा के पी रहल छै। एकरा तऽ हम की ने कऽ देबै। जल्दी चला ना, मतलन काकी के दुकान पे हा। चले कर दुकान पर। हाँ, चला ना। चले तो चल, देख, एकरा तऽ हम की ने कऽ दू गो तीन गो पेक धरा धर पी गेला। दू तीन गो हे। हाँ। ये बहिन, एगो बात कहै छियै, ई लोकल सिगरेट हमरा पिए के मन नहि करैया, ताहि दुआरे ब्रांड किया नहि रखै छथिन गोल्ड फ्लेक्स वाला? हम चाहै छी ब्रांड वाला सिगरेट पियू। इएह बीड़ी फिर सिगरेट पिए छी आ खांसी के दम्मा के ऊपर लम्बा बीमारी हो जात। की कहै छियै बहिन, कुमारे से हमरा बीड़ी के यमल छै, लेकिन शादी कऽ के सासुर जे एली आ गलती से मर्दबा के मुंह पर धुआं फेका गेलै, से चारि चोरी के मारि मार, बड्ड मारि मारल, आ दैबा खाली हमरा डांग पर डांग मारे है। एगो बेटा पुतहु छल, कोरोना के बीमारी जे आयल रहे वएह में तऽ मरि गेलै, देखबे तऽ केलिए, बेटा पुतहु दुनू आ दऽ कऽ एगो छौरी हमरा गेल, ओ सुथनी, सुथनी के दऽ कऽ गेल, पोती है एगो लऽ दऽ कऽ दर दुनिया में, ओकरो शादी बियाह हम केली तऽ तेहन घर में ने शादी बियाह भऽ गेलै, एक नंबर के मर्दबा कोढ़ि मिल गेलै। कमाइ खटाइ नहि है, नहि कमाइ खटाइ, जा कुछ ओकरा घर में घटै है तऽ बोरा लऽ कऽ आ चलि अबै है हमरा ओतऽ कि दादी सास ई देथिन ना, ओ देथिन नहीं है चाउर नहीं है गहूम नहीं है दालि नहीं एगो लऽ दऽ के पोती है दर दुनिया में माया लग जा दऽ दै छै नाइन टा के उ ओकर दुल्हा है दऽ दै छै कहै छै की करू अपने पोती है आँय हमरा तऽ कतौ से नहि अरे तोरी के सही में तू मंगरुआ कहले रो आब विश्वास हमरा भऽ गेल चला चला एकरा तऽ छोड़बै थोड़े है बुढ़िया है इहे पियै छी एतऽ के इहे बीड़ी पी हमरो पका देले है तोरा बना के नहि छलो चाहो बना के नहि छलो डॉक्टर आ बीड़ियो बना के सिगरेटो सब बना के छलो तब क्या पियै छी तू है गलती से पिया गेलै गलती से गलती से तो पिया गेलो हाँ हाँ अब मरे तोरा बता छोड़ देबो ओनाहिते किकियाइत रहबे तू ओनाहिते दम्मा के शिकायत छै आ तो पी रहल छै अरे की होतै मरबे न करबै आँय तो मरबे न करबै तो की तऽ होतै? मोनिया मारि के आ धो दियो के नदी में दलहाइत रहबे अपन के अमर होय के अमृत पी के आयल है के जितना आयल छै जुग जियल अमृत? रहतै आँय बाप रो बाप केते की मथन सही कहली ना हाँ, बुढ़िया। के आयल छियै नीके बात है दुकान वाली है तू क्या दलिया ये तऽ हमर दोकान है जे एतै तकरा तऽ हम गहिकी के तऽ देबे करबै सामान हैं अहाँ नहि देबै एकरा आइ दिन से अब उ बलजोरी करे है तऽ की करबै हम नहि देब पाइ ताइ से कहि दै छी खाली हमरा कहै है डॉक्टर मना के खाता ना चल बीड़ी मना जा के ना सिगरेट मना खाता चल जा खाता बाबा हम जाइ छियै हाँ, ठीक छै बौआ, कत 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 जाइ छै तू रे खरुआन रे तू आगि लगौले ना तू आगि लगौले ना आँय? जे देखे नहीं हमरा बीड़ी सिगरेट पिए के बुढ़बा के जाके कह देही के तऽ सहिए ने हमरा कहला कथी सही कहै है हमरा केकरो बात नहीं सुने के है अमल हाथ एगो चल ना तू तो छोड़ै छियौ हम कहाँ चल ना तू हेन मर्दा तू पी के चले ही पी के नहीं आएंगे तो क्या करके आएंगे अरे अरे मतलब जैसा जी जैसा जीना भी जरूरी होता है जीना जरूरी है तो पीना भी जरूरी है कमाई समझे खटाई कि ने नहीं? बच्चर है गिरल घून है लागल आई पी के चल अबे हा के कहलो कि जगह नंग दारू पी लिया ना ओकर पैसा बहुत है बगले पैसा दी तू जे हमरा पैसा कमा के दे जे हम तोरा देबो पैसा आय पैसा पैसा नहीं होता कहलियो गाने ला कथी एना कर गाना ला ए गहना में हाथ नहीं लगा सके छे ले दे जब बच्चा जे हा बना के देन छे एकटा ई बाली ला कहै छियो हाथ में लगा अरे बहुत से पैसा भऽ गेलै फेर हमरा कैश नहि देतै पियै ला गाना ला मर्दा तोरा घून हो लागल कमाई खटाई में जे हो गहना हा वो छीन के तू दारू शराब पीबे ना एकटा मंगलसूत्र कान में कहा वो पौधा पेल छी तो तू कथी चाहे छी लोग के घर वाला कमा खटा के घर ने भरे कि नहीं भरे बहू के आ ई त खाली बेरी बेरी हमरे गहना पर धपेल हा के ए, बेसी बाजेगी तू बेसी बाजेगी है हैं? नहीं देगी तो तुमको मारते मारते मार देंगे क्या समझती क्या समझती है तुम देगी कि नहीं देगी देगी कि नहीं देगी देगी कि नहीं देगी हैं? लाओ नहीं देगी नहीं देगी बच्चा तू खसनुआ हैं? तोरा बच्चा गिरल हा लखवा मारने हो के जे तू हमरा मारबही हैं? आँय? मारते मारते सोचा हम मार देंगे तुमको मार देंगे बेसी बाजेगी तो तोरा बच्चा गिरतो घुनाठी धरतो हाथ गोर में तू हमरा मार लगे गहना खातिर अरे। अब हम जाइ छु नहीं अब हम घुर के नहीं एबो हम तोरा दुहार पर थूक फेंक नहीं एबो आय। जाइ छु हम जाओ तुमको जहाँ जाना है नहीं जाना है जहाँ जाना है जाओ तुम चाहे रेलवे में जाकर कट जाओ हमको कोनो मतलब नहीं है क्या समझती है तुमको दादी क्या कर लेगी हमको हम त जाइ छियो लेकिन अपन दादी के हम बचा के एबो बढ़िया से तोरा नहीं पियो तो छोड़ देतो से बुझ जाही भाग! भाग ऐसा से तुम दादी के बजा के लाओ चाहे दादा के बजा के लाओ दादी गे दादी किया तोते कानि रहल छी की भेलो किया अचानक अइला कानिते कानिते गे दादी हमरा नेहमनमा चारि जोड़ी के मारि मारलक हम दैबा हम दैबा के देख ले हमर में थोड़ा चाय चोरी के मार मारल खाओ गे हाँ, दादी बाप रे बाप त हमरा किया ने कहले तू किया ने कहले ओते से फोन कर तो दादा के भेज दियो एक मुक्का दीदी वही हगा हगा भरै त के दैया के दैया रे केहन ले हमरा खानदान में बियाह भगल हमर पोती के आँय? गे दादी सब दिन चलि अबै हौ दारू पी कऽ आ हमर गहना छीनै हा पैसा मांगे हमरा से हम कतऽ से देबै एकटा मंगलसूत्र कान में कहा ओहू पर धपायल हा के आ नहि दै छी तऽ मारे पीटे हमरा हमरा ने किया तू फोन केले दादा की कहिया तोरा एते पोसलियो आ तब तोरा मारते के हिम्मत भऽ दे दैया के दैया अपन ए, बेटा मनहना पुतहु मरला के। के बाद माय बाप बन के हम पोसली पाली अपन पोती के या हमर के चार सकेट हमर पोती छल जहिया हम बियाह केली आ से लटा के हड्डी निकालि देलकै। खाइ छियो छुछे रोटी। नून तेल भात हम तो हमेशा खिबै छलियै हम दूध भात, ओतऽ खिबै हम नून भात। हाँ, कतू कहै छी आनि दे तऽ नहि आनि दे, कहै जो नहिरा से दादा से 25,000 रुपया मांग, दादी से 50,000 मांग, हम कतऽ से मानबै? ये सब दिन तऽ भरतल हम भरिते छी, कते भरियै? ओकरा घुनाठी पकड़ने है जे कमा के दे दे। हमर पोती के आधा देह लटा देला गई गैया के। देखी तऽ केहन चार चक्कर सनके छलै, केहन लाइट कऽ संठी भऽ गेलै ई। आय केहन ने फुला के तुम सन के हम मुँह कान के केने आ केहन के बम्मा कऽ देलकै ले हमर माँ यौ। तऽ को दिन फोन से ने बतियेले। एक काम करू अहाँ, अखन के अखन जाओ आ तब ले हमर माँ के चारि चोरी के मार मार कऽ आ तब ओकरा साँझ कऽ के लऽ के आउ। ठीक छै, हम कुर्ता लऽ के जाइ छी। तब ओकरा देखबै छी हम। छोड़बै नहि। देखबै छी, लिअ कुर्ता। एकरा हम छोड़बै कहाँ? ओकरा की लगे हमर पोती के कोई नहीं, कोई नहीं हमर पोती के, ओइ ले हमर माँ के। एकरा हम छोड़बै नहि। कुछो कहत तो छोड़े के नहीं है। गे दाई, तू कान नहीं, कान नहीं बेटा, तू कान नहीं। गे तोरे मुंह देख के तखन हम दुनू बुढ़वा बुढ़िया जिंदा छी गे। गे तोरे मुंह देख के आय आ से पोती के हमरा अते दशा करत उले हनुमा, अते दशा करत। आय केहन हमर पोती के मुंह कान करिया झामर भेल जाहिया टा के दांत देखाई के जा लटलै ते। आय दाई, तू कोन नहीं, कोन नहीं बुच्ची, तू कैला कोन छै गे नुनू? कैला हमर बाबू कान रहल छै? नहीं कर को चिंता कर, गेलो ने तोहर दादा। आब उले हमर माँ के नीक से खबर लेते, देखिन ओकर की हाल करे है। ई मौगी चल गेल छमक के नहिरा। की बुझे मौगी से हम चल जेबै तऽ ये मर्दाबा भुखले सुते, कुछ कह नहीं हेतै एकरा। ओ भाई, जतऽ मुर्गा नहि ततऽ पराते नहि जो ने भाई। और हमरा खुला और मिल गेल, तू गेला तऽ और खुला मिल गेल, आराम से ठाट से बनाएंगे, आप भर थारी उगाड़ के खाएंगे हैं। अब कोई कहनाहरो नहीं रहेगा से मुंह धुल लिया या झाड़ा फिर लिया। अरे उठेंगे आप भोरे एकदम कुर्रो नहीं करेंगे, खा लेंगे। अरे सूत के उठेंगे तो दारू पियेंगे और सूतेंगे रतिया में जखे तो दारू पी के सूतेंगे। क्या समझता है? अरे इसके लिए हमको धूर धूर क्यों नहीं बेचना पड़े जमीन जथा, सबटा बेचने के लिए तैयार है। लेकिन एगो बात, गांजा जे पीलिए जकरा नाम से ओकरा 4000 रुपया भऽ गेलै, ओकरा सोचै छियै बाड़ी बेच के ओकरा 4000 रुपया चुकाइए देबै आ जे पैसा बचतै ओकरा दारू तारी या गांजा सबमे एकदम फूकि देबै, बढ़िया जकाँ पीबै। जमीन जथा सब बेच के एको धूर नहीं रखेंगे, सबटा बेच के हम पी जाएंगे। ए बेठुल्ला, हमरा पोते के किया मारलू है? इएह सब होइ छै संस्कार। ए मारे ला केलू साथे। बेसी लबर लबर बजे आप बोले लबर लबर बजिए। आपको भी छोटी हम धो लेंगे अखन। कैसे जमीन बेच लीजिएगा दूर दूर? बेचेंगे नहीं। कैसे बेचेंगे नहीं? हाँ। मेरा है, मेरा है। आप मेरा कौन है है। बेचने वाला? हमरा पोती के नहीं होगा है। फाट बोलो। अभी तो पोती पोती का मरबे किए हैं, अगर मेरा बस चलेगा ना तो छोड़ के आपको पोती का हम दोसर बियाह कैसे करेंगे। हिम्मत हो जाएगा आपको छोड़ के? इतने है, हिम्मत चुप होगा? जा। औकात दिखाते हैं। औकात नहीं दिखाएंगे। क्या है औकात है आपका? आपसे आपका बेसी क्या औकात औकात है। अरे तो दिए है 5 लाख, अति पर बोलता था कति पर देते। बात बोला। आप तो गाछ लिया 5 लाख रुपया नगद, लेकिन अखन तक एकोटा रुपया दिए। कति पर देंगे 5 लाख रख दी, वही जानो औकात नहीं है आपको। ए, जो करना होगा कर लीजिएगा, हम फरियाने के लिए तैयार हैं। कर लेंगे, पेड़ देंगे जेल में देके। ए! चक्की के तरह से पेड़ देंगे। अरे इतना जमीन जाता है सबका बेच के हम एको फेंक ना बिकने देंगे, 100 पर 44 कर देंगे जमीन पर। ए, और बेच लीजिएगा। 44 करे ला जाए यहाँ हमरा एते हिम्मत है हाँ। कोर्ट के सामने अहाँ के मार देखल देंगे। ये रजिस्ट्री ऑफिस हमरा नहीं देखल है। आपको क्या दिमाग है? जाइए। डॉक्टर का दिमाग नहीं रहता है। ए, लबर लबर खाली बजिए। पिलाई पूछिएगा। ए, हाँ, एक बार लबर लबर नहीं ए, बोलिए। ददिया ससुर, आप लबर लबर नहीं बजिए। आप ना बोल सकते हैं। तो दे हिला देंगे खंजे हो। आप लोग सो जाते हैं तो पांग देंगे। हमरा तो पांग ना देंगे। ए, वो काटते ये बेरे है। आपसे बेसी औकात है। फाट। देख लीजिएगा कैसे ताकत है, साहब, बेच के दिखा दीजिएगा। दिखा देंगे हम। नहीं, दिखा हम देंगे। भूखे मर अरे रहे हैं। आपको पोतियों का हम तलाक देंगे, अब हम दूसरा ब्याह करेंगे। इतने हिम्मत जे नहीं करना है। होगा उखाड़ लीजिएगा। जाइए। से देख लीजिएगा। जाइए यहाँ से। छोड़ दीजिएगा उसे। मगर छोड़ेंगे नहीं नहीं। है शादी, चुरा छिपा के हुआ है शादी, पूरा समाज देखा है। फाट। पूरा कोनो समाज समाज का थूक मानते नहीं फेंकेगा है, आपको। कोनो समाज के मानते नहीं है। से जाइए। देखिएगा फिर की क्या आइएगा, फाट। थूक तचने पड़ेगा थूक। अरे क्या बात करते हैं? क्या क्या बात मुर्गा नहीं ने करेंगे? अपराध नहीं होता है, हैं? देखते वाह नहीं रे है। वाह, एहन भाई के हमर पोती है। बढ़िया छलै से मारैत मारैत भैया दुबरा देलक हन। दुबरा उसको तो जब्बा कर देते, जब्बा जब्बा कर देते। मूसा का दवाई आन के आ खिला दे तो सोझे जीवाबे के जैया सोझा दवा कर दे तो गोली मार देंगे गोर में घुस के। ए! तो गोली मार देंगे। गोली मार देंगे, गोली मार देंगे। खेल मियाँ के टोपी आन से गोली मार देंगे का। तो खेल मियाँ का टोपी है। बात। से भैया आप सोचिएगा बार बार। मारेंगे। हाँ? मारेंगे। क्या मार देगा? क्या क्या मार क्या देगा? कर देगा? क्या करिएगा? सीधे मुंह में बांस दे देंगे। बात। सीधे। हमको बांस। बाप रे बाप, एहन हम बुझे। बात करता है। बथुल्ला कमाए में कोई खाली बेच बेच के खाइएगा। जाते हैं कि नहीं? आपको जाते जाते हैं कि नहीं जाते? सीधे सोझे टांग देंगे। कपार पर हम सोझे मारेंगे, सोझे हम उड़ा देंगे। वैसे पहले मारेंगे आपको। अरे, कपार। बाप रे बाप। जाइए। हम ठीक है, जा रहे हैं, आप देख लीजिएगा हाथ लगा के ताकत आई तो। तुम की झाड़े ले आयल छल हमर दबिया ससुर, तुम की बड़का तुम की झाड़ाए, तुम की झाड़ला से त मन चलता त तोरा पति के भाई छोड़ के आज सोझे हम दोसर बियाह क के अपन ठाठ से रहब। आय हम मर जेबे, हमर दवा के संग नहीं आय, हमरा जिया के नहीं हा हमरा। आय हम मर जेबे हम। पति के बागे तू मैगी मैगी की कर रहल छी तू? छोड़ एकरा। नहीं दादी, हम नहीं छोड़बा। के छोड़। मारा तू दे, हमरा मर्दबे नहीं रखते त हमरा जी का कोन फायदा? किया तू मर रहल छी? किया मर रहल छी? चिंता तू नहीं कर ले कन। नहीं, हमरा मारा दे दादी, नहीं। पागल नहीं तू बन। नहीं, तू हट जा दादी। दैया के दैया आगे देखी तो केहन काम करे के छोरी। आय, हमरा आइ के सोझा में तू एहन काम करबे गे, आत्महत्या करबे? तोहर my बाप मर गेल गे, my बाप बन के पोसलिए हम, हमरा सामने तू आत्महत्या करबे गे पोती? किया तू एना कर रहल छे? दादी घबरो नहीं तू पोती, घबरो नहीं, कनको नहीं घबरो तू। कैला नहीं घबराओ दादी, जहिया से हम ससुरा से अयली त लोग और दूसरे या ठेस या हंस या लोग और पूछे अगल बगल में कैला छौरी भाई के अयले ससुरा से। लोग सबके तो बानिए रहे है दोसर के ताना बाना मारे के। तू घबराए किया छे? तू कनको चिंता नहीं कर, तोहर दादाजी गेल छथुन ना लेहमान से बात करेला, सब कुछ ठीक भाई, तू कनको घबरो नहीं तू सब ठीक ठीक भऽ जेतै। यो हमरो बात नहि मानैया न, हमरा खानदान के छै से। अहाँ के बात हमरो बेटा ठोट पे धोल रखै के ठोट। ये पाहुना अहाँ के ठोट धोल? हाँ, उठम बजना खूब भेल एकरा साथे। ओय दैया के दैया, अहाँ के तेल पिया करा छै से। अहाँ के ई की कहै छलै? पूरा घरारी बेच देबै, पूरा जमीन सब बेच देबै, से सब हमरा कहै छलै। इएह लए हमरा पोटी धऽ लेलक। जमीन के की करते उ? कहै छै पियब, गांजा पियब, दारू पियब, खूब पियब। कह दैया के दैया, हम कहलियै जे कखनो ना हम बेचऽ देब, ओहि पर पूरा हमरा 44 कऽ देब। हमर पोती के मारत पीटत आ घर घरारी बेच के, घर गहना बेच के दारू पीतत? आय उ कहै छलै हम दोसरो विवाह कऽ लेब। बाहुर कैसे हम दोसरो बियाह करब? हाँ, कहै छलै एकरा छोड़ि के हम दोसर कऽ लेब। दैया के दैया, हम दै बाप, हम दै बाप, बुझत हमर पोती के छोड़ के दोसर बियाह कर देबो? हाँ, उएह लए हमरा भऽ गेल। और की कहै छल? और भी कते समझेलियै, कहै छै ना हम नहि राखब एकरा, हम दोसर शादी करब। नहीं राखब? हाँ। आ दोसर शादी करब से कहै छलै। अहाँ के बात कनको नहीं मानलक? कनियो ने हमर बात मानलक। अहाँ पर हाथ उठेलो नहीं? हाथ के खूब भऽ गेल हमरा। बस करू आब अहाँ, अहाँ आब बस करू। हमरा एक बेर देखऽ के छलै कि मर्दा मर्दी में की बात होई है के, लेकिन अहाँ के बात उ नहीं मानल, लेहमान माँ नहीं मानला। जब घी सीधा उंगली से नहीं निकले ना तो उंगली के टेढ़ कर लेबा के चाही। हाँ, आब हमरा देखियो कि हम कोना के फरिएबै। खुद हम जेबै अपन पोती के सासुर आ हम फरिएबै। गे दाइ सुथनी, एक काम कर, तू कपड़ा उपड़ा पैक कर आ चल, चलै छियै आ तब देखिन पाहुन के हम की करै छियै। नहीं हम पूरा चुनापुर के गांव के बैठा देले पंचायती में तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली। दादी, हम नहीं जेबो ओहि घर में, नहीं। हाँ, छोड़ दही मर्दाना क्या खुला, छोड़ दही भने फिरी कि जे तू मर्दाबा दोसर बियाह करतौ आ लाइब के सौतिन के घर में बैसा देतौ, से तू चाहै छी? आय ये नहीं, एना तो हम नहीं होय देबै। तोरा जाके मर्दाबा के छाती पर में बैठेबौ, बैठेबौ तोरा जाके, रंग तो हम तोड़ देबै के रंग तो तोड़ देबै। ओकरा की लगै है कि छोड़ देला हमरा? आय बुढ़बा के मारि पीट के भगा देलकै, ओकरा लगलै कि आब बस बचि गेली हम। गे नहीं, आ इतिहास लिखेतै आब, नया नया इतिहास लिखेतै कि एक दादी एक पोती के घर बैसा के एलै, बसा के घर एलै। हम जे जेबै तऽ पूरा चुनापुर के हिला के नहीं रखलो तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली, चौरा पट्टी वाली रे मनसा। निकाल रिवॉल्वर, निकाल एगो तो अपनो लेगो हमरो दे। गोली रख तब ना लो लो बनी पावल पावल है। ओ त गोली थोड़बे चलबा के है, खाली बस देखा के ओकरा डरबै के है। मौसा हम कहलिया कि हमरा दोसर बियाह करा देना। सरबा कहीं के रद्द करा त देलियो एगो बियाह, ओकरा मार पीट के भगा देली। अब क्या क्या गो करा दे सरबा है कहने। मौसा मौसा तमसा कथी लागल हक, तमसा कथी लागल हक? अरे ओकरा मारि पीट के भगा देलियै, ओकरा ओहि मौगी के हम छोड़ि देलियै। अब चाहै छी दोसर बियाह कऽ ली आ ताकि ओकरा जिंदगी में राखी। सरबा कहीं के हैं फसेबे फसेबे हमरा। नहीं मौसा हम चाहै छियै एहन घर में तू हमरा बियाह करा दे, एहन घर में बियाह करा दे जाहि घर में खाली पाइ कोचकल रहे, मलगर पार्टी रहे, बुझला कि नहीं? सरबा कहीं के अरे तो करवा देलियो, 5 लाख रुपया दिलबेलियो, हमरा देला कोनिया पैसा सब चाटि गेला सरबा कहीं के। ओ, से बात छलै मौसा, से बात छलै। आब जे करा देबहक ना ओहिमे से 50,000 रुपया तोरा देबह। हाँ याद आबि गेलो, शोधनपुर के हराशंख बाबू छै एगो। शोधनपुर के हराशंख बाबू छै? हाँ अरे उ नामे के हराशंख छै, मगर ओकरा पास धन दौलत खूब है, खूब है, भरल भरल धन दौलत खूब छै। हाँ अरे बियाह के बाद तोरे नहीं हेतौ। ये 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 मौसा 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 गोर लगे छै मौसा। अरे हमरा तऽ एहने चाही, एहने चाही ताकि ओकरा से बियाह कऽ कऽ आ जिंदगी भरि झाड़ि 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 झाड़ि। आ देख जे तो दान दिए जे मिलतो ना आधा हमरो हिस्सा दी है। सीने में यार बंदूक में गोली। ददिया ससुर, ददिया ससुर। आज खेलेगी ये बुढ़िया अपने दामाद के साथ खून की होली। ददिया सस, ददिया सस, गोली नहीं मारू, गोली नहीं मारू, गोली नहीं मारू। गोर लगे छी, गोर लगे, गोर लगे छी। की नहीं हटते हैं, उठे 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 उठे। हमरा गोर लगै छी, हमर पोती के दशा काका हमरा गोर लगै छी। आय किया किया हमरा पोती के दशा करै छी? एक मिनट। हाँ यो हो दगला अतै छै। अहाँ हमर पोती के बियाह कऽ के घर में फंसा कऽ लइ ले। मौसा जान बचला, कुछो फुटबो केला? अरे फुटलो की पूरा टूट गेलो। टूटलै कहाँ तोर बाई के हम आब हड्डी हड्डी दुनू के एक साथ में मार दिया, मार दिया। आब की करिए? हट, तो गोली मार दे, दुनू कातरी भोतरी निकाल दिए। दादी नहीं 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 गोर लगे छी दादी। ये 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 कब से आए थे, कब से आए? दलाली का काम कर रहा है। तैया के तैया। क्षमा एम्हर उठ, क्षमा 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 क्षमा। चाचा के बैठ। आ तू आ तैया, तू जब बुझै छलही कि लेहंगरा खानदान के जलमल एक नंबर के नशेबाज है, पियकरा है, तो हमरा पोती के घर में शादी तू किया करबे ले? किया पोती? तू रुक ना गे, हम छिया तोहर दादी अभी जिंदा हो गए, रुक ना तू। किया ए घर में बियाह करबा के हमर पोती के जिंदगी बर्बाद के ले? कहलिए दादी जे हम काज पर जा रहल छियै, लेट भऽ रहल छै, काल्हि सुन मिलबै। सुन एम्हर सुन, आइ तक तू जिंदगी में काज नहीं केले, भरि जिंदगी हमरा ओतऽ से ठेक ठेक के खेले, आइ तू काज पर जा रहल छे? आइ वाह, मे बियाह भगा अब गदिया गदिया कनी बंदूक पकड़, बाट भारी छै। दाइ हमर पसीना पोछ। गदिया छोड़ नहीं दादी, तू एकरा सजाई दे, छोड़ नहीं। ई हमरा की की नहीं केलक, ई हमरा कनेलक खिजलक दुख देलक हमरा बहुते। सही बात कहली, बंदूक ला पकड़। ए आयो आयो क क क- कहली कि केना एकरा मर्दन ये मोगी कहाँ संभाल लिया यो? ये ये हमरे हन है से इस सब हार सके दोसर फुसफुसा जाते। ए मर्दबा सीधा होकर बैठ, सीधा होकर बैठ तू। ए पोती बैठ बगल में बैठ। आ सबटा बात तू हमरा कह आब, ई मर्दबा तोरा साथे की की करे हो आ कौन कौन तरह के दुख दे हो कह। ओके दादी रोज रोज दारू पी के आबे है गहना गुड़िया पर रहे धपायल जेहो मंगलसूत्र कान में कहा ओहो कैला हम बेच के हम दारू पियब मारे पीटे हमरा भगबे हा के कोन कोन उछन्नर नहीं दे हा पूछी एकरा से। यानी कि कमैनी ने खटैनी आ छुच्छे में चाहे के फुटा नहीं कल। आ इहो बात दादी भोरे भोरे उठ तो तो खाइला हमरा पहिने चाहिए जेहे रहते खाइला जेहे देबे किने ने मर जतो ने मैदान जतो ने मुँह कान धोतो आ मुँह रही दुनिया के महकैत आ खाइला पहिने मगतो एखुन थरिया क। छी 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 केना कहिया ने घोटाइ है आ की जोड़ तीत के दै छ जे भोरे के खाइला मंगै छ कमैनी खटैनी में घून धऽ लेने ह। आय एकर सजा लेकिन हम ना आय अपन पति से दिएबे के पति उठ उठ तू उठ ना तू दादी चार लात डार पर मार नहीं नहीं चार लात मार डार पर ये ये दादी मार ना क्या ये केहन बात कहै छै हे केहन बात कहै छै अगर जे बहु भऽ के ई हमरा मारतै हाँ। तऽ सब मौगी सीख जेतै अपना अपना सै के 4 लाख डाँड़ पर मारतै। हाँ दादी। कैला नहीं मारतै ई सही कैला कहू नहीं दादी केहनो तऽ हमर से आहे गे चुप ले तू चुप ले आ जखन दुख दे तखन ते किया नेप चुबै छै गे आ किया कहै छै के दादी मरतबा एना करे मरतबा ओना करे। हां दादी जे भेले जे भेले आब बिसरि जो आब दैया के दैया एहने एहने के कैसन चिन्ही मौगी बुझ केना बजे है के लेकिन नहीं तैयो नहीं छोड़बे चलि जेबो हम त फेर तोरा दशा करतो फेर मारतो पीटतो तै दुआरे सीधा कर दे एकरा हमरा सीधा कर दै छी। ए उठ उठ के छोरी उठ उठ आ खींच के दू थपी दुनू गाल में दे। जा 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 केहन बात कहै छै ददिया साउस केहन बात कहै छै अगर बहु भऽ के सै के दू थोपी मारतै तहन तऽ सब मौगी सीख जेतै आ सब अपना अपना सै के दू थोपी मारि बैठतै गाले में। हाँ, ई ई खराब बात है। हाँ दादी हम नहीं मारबो हमरा बुते नहीं होतो ई कैल हम नहीं मारबो। मारबी ही नहीं। अच्छा ठीक छै कोई बात नहीं नहीं मार हाथ पसारू ओइ पर दू लोया थोक दहिया कहीं मरला चटतो। जा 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 केहन बात कहलियै ई ई की बात देलियै ई की बात देलियै। हाँ, ई बहु भऽ के हमरा ऊपर थूक फेंकतै आ हम ओकरा चटबै ई नीक भेलै। नहीं दादी हाँ ई हम नहीं कर सकै छी नहीं अपन सागे हाथ पर हम थूक नहीं देबै नहीं। सही बात कहे धतिया सब सही बात सब मौगी सीख जेतै अपना अपना सै से थूक चटबाबै लगतै ताहि दुआरे ई नहि नीक है। कथी नहीं नीक है आँय सएह देखियौ अहाँ अहाँ कतबो मारलियै पिटलियै ओकरा लए हम कते परेशान भेलियै लेकिन तैयो हमर भेलै नहीं अहीं के है अहीं ला ओकरा माया लगे है अहीं ला दया लगे है अहीं के चिन्है है हमरा चिन्हलकै किया किया आँय हमरा से प्रेम करे है से बात अहाँ बुझै छियै। एक औरत अपन घर दुआर पर परिवार सर समाज के छोड़ कऽ अपन पति के भरोसे आबै छै अब इएह पति जब ओकरा साथे ई व्यवहार करतै तऽ ओ कतऽ जेतै केकरा धऽ कऽ रहतै। हाय औरत घर के लक्ष्मी होइ छै आब इएह औरत के साथ ई व्यवहार जे करबै तऽ परिवार तऽ बिखरि के रहि जायत घर कहियो उन्नति नहि करत संसार अहाँके टूटि के रहि जायत। केने हाँ एगो बहु सम्हरे नहीं है आ दोसर बियाह कर चलली है ने आँय यह यह दलाली करे छी अहाँ यह दलाली करे छी दोसर के बियाह करबा करबा के ओहिमे दलाली कऽ के पैसा कमाइ छी आँय। उ तो हम धंधा है धंधा देखलियै? बिजनेस है हमर। देखलियै धंधा है एकर अहाँके दसो के बियाह करबा देत लेकिन अहाँके की बने है एगो जकरा घर में लेलियै हँ ओकरे जिंदगी भर साथ निभाओ लेकिन नहीं तुरंते में मन उधिया जाइ है। हैं? ई दलाली जे करै छी से अहाँके पान के दोकान की भेल की भेल पान के दोकान? पान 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 के दुकान पे हाँ, सर समाज के लोग सब मार के तोड़ ताड़ के उल्टा देलके उल्टा देलके। हाँ, अहाँके नहि उल्टेला? नहीं नहीं तऽ कहै छी अहाँके उल्टा दैके चाही अहाँके उल्टा दैके चाही। केहन भऽ गेलै बुझऽ तऽ दोसर दोसर के जिंदगी बर्बाद करे शादी बियाह करबा करबा के दोगली कऽ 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 आँय एम्हर के ओम्हर बात ओम्हर के ओम्हर बात चढ़ा बढ़ा के सबके बियाह करबा कऽ आ जिंदगी बर्बाद करै छियै। नहीं अब नहीं करबै। गेलियै तऽ सब? हाँ जाइ छी जाइ छी नहीं करबै। मौसा। मेहनत नहि करत कमाइ खटाइ में बौआ। घूम धऽ लेना हाथ में। मौसा। बौआ। हे ओकरा से रिश्ता न तऽ सब तोड़ू। हाँ दोगलाई करे है उ दलाली करे है। हाँ हाँ अहाँके घूम देने हाँ आ नहीं मेहनत करू कमाओ खटाओ। माता जी अब ई धंधा हम छोड़ देबै। अरे बोतू रख लेबै ओ बहा के हम पैसा मेहनत से कमेबै मगर ई अभी दलाली वाला धंधा नहीं करबै। हाँ नहीं ई न भेलै करबै। बात निकलो जाइ छी निकलो। बौआ, नहीं करिहा हमरा फोन अब सीधा भऽ गेलियै ओ बाप रे। मौसा तऽ भए गेल, आब अहाँ की करबै? जल्दी बोलू, जल्दी। हम की करबै? हिनका इएह विचार छै ने कि हमरा पोती के नहि मारतै। हम आइ तारीख के बाद हम हाथो नहि लगेबै हिनका। अतबे नहि, हमर पोती के अहाँ हाथ नहि लगेबै, मारबै पिटबै नहि, आ ऊपर से फेर हाँ, कहियौ। नाशा पानी नहि करबै अहाँ। ए, ए, नाशा पानी। नाशा पानी से दूर दूर रहबै। एकदम एकदम दूर रहबै। हिनकर हिनकर क्या क्रिया खाइ छै? बात हमरा आबै के क्या खाता है शपथ है? शपथ तऽ खाइए पड़तै ने। हे हमरा लगा के शपथ। सुन, तेसर बात। आ हम कमाई खटेला जेबै। हाँ। कमा खटा के पैसा जे घर में देबै तब ने घर वाली घर चले आयत। हाँ, आब से हम जब रेक पॉइंट पर सीमेंट के बोरी उठेबै। हाँ। साँच बजै छियै? एकदम साँच। ठीक। आ आइ के बाद जे एहन तरह के कोनो भी गलती भेल तो नाम याद रखब आए। चोरा पट्टी वाली। आ, ऐ बंदूक लाओ न, ऐ बंदूक में गोली अखन तो भरले है। भरल है? हाँ। डुप्लीकेट है कि है? ओरिजिनल है, पकड़ो। चलै छी, एहन दोबारा नहीं होय के चाही। ठीक है। दाई। हाँ दादी। निके रहू। गोर लगै छी दादी। निके से रहिहा। दादा। कोनो तरह के दिक्कत हो तो बुच्ची फोन करिए हमरा के। नीके रहो। हाँ दादी। बुझला? दादी आ ससुर गोर लगै छी, नीके रहो। केहर भेल छल ग, एहन एहन के तऽ एहने के सीधा करे के चाही। बुझह तऽ कहियो तो सब्सक्राइबर बाबू, केहन हमर दमाद छलै। हाँ, एहन होय के चाहिए। कमेतै खटेतै नहि, घर में सुतल रहतै, दारू शराब पीते, तब कहतै घरवाली के घर द्वार नीक से चला। आइ केना कतऽ से चलेतै घरवाली घर द्वार? जब कमाइए खटाइए के नहि देबै तऽ कतऽ से की खेबै पेट में, आ केना के आगे मुँह बढ़बै, केना के उन्नति करबै घर, से नहि सोचै है। बस सुतल रहल, नशा पानी करैत रहल, आ मौगी तू ला जोड़ चित के कतऽ से लेबे? नैहर के आश्रय कब तक रहतै रे औरत, कब तक रहतै? आँय, आ से हमर लेहमान छलै हन, लेकिन अपने सबके कहै छी जे गलती हमर लेहमान करै छल तेहन गलती अपने सब नहि करब। नशा पानी सब तऽ दूरे रहब, हाथे नहि लगायब, कियाकि नशा पानी केलासँ ने अपनो जिंदगी बर्बाद होइ, साथ साथमे परिवार से बर्बाद होइ है, परिवार से बर्बाद होइ है। ताहि दुआरे कहै छी अपनासँ कमाओ खटाओ, नीकसँ घर परिवार चलाओ आ सुखीसँ जिंदगी बिताओ आ घरके तरक्की करू।